चटकी लगबैत रहै छी एते रौद में। अहीं बुझै छियै। ये कहियो काल बाजारो के तरकारी कीन के खाए पड़ी है ना। कथी बजले है? आय बाजार में कथी फैक्ट्री से अबै छै तरकारी कि इहे तरकारी सब जाइ बाजार में? ये बुझी छी जे इहे तरकारी सब जाए बाजार में, लेकिन एके रंग के तरकारी खाइत खाइत मन भर जाए कि ने, एक रुपया नहीं खर्च कर जानी हब। कहि दै छी मौगी जे बदले से पहिले एके फाइट में हम थुतला तोड़ देबौ। रुपचा ना बुझी छी के? आय आ उ कनिया बुझी छी जे 2 रुपया के जगह पे 10 रुपया उड़ाबै छै। ये आ रुपचन्ना के जब खर्च करे तखन में कहाँ के हिसाब बारी लै छियै, आ हमरे पे हिसाब बारी अहाँ के सुझाइया। के तो उ जर जवानी त नहीं सोचै छी, गार्जियन छी हम त हमरा त सोचे पड़ती ना। तू कनिया जका भजेबे, तू नीक बुद्धि सीखबी तब ना कनिया बुद्धि नीक बुद्धि सीखतै। सीखै नीक बुद्धि उठवा उड़ा उड़ा के झका लगो, झका लगो, झका लगो। आयल महारानी सब जियो पानि लऽ कऽ। एम्हर आउ त, एम्हर आउ त। के my गई। कथी भेल आब? कते गन्हा ये गोरा, कते गरम लगे है। ओइसे पहिले तो होटल में छलिए, रंग बिरंग के चीज खाइ छलिए, एसी में छलिए, जब जे मन ऑर्डर करे छलिए, हमरा त मन अथी भ गेल। अहाँ टेंशन केला लै छी? टेंशन केना लियौ से कहू त? घर में जमे काम पड़ले है, जमे चीज ओहने राख छियै त महकते नै, पागल कहीं के। ये तो घर के काम काज घर में जे रहे से करते, अहाँ टेंशन केला लै छी? अहाँ के हम सब दिन अते टाइम के हम होटल के भात खिएबे करब आ एसी में अहाँ के हम बैठेबे करब। आ एगो बात हमर सुन लू, ई घर में हम आइए भर छी आ काल्हि से जे अहाँ नया घर नहीं खोजली, एकदम टाइल्स मार्बल वाला, एकदम नीमन टॉयलेट बाथरूम होय चाहे, ओहि घर में हम रहब, ई बात अहाँ याद रखू। पहला टेंशन ले छी। देखै छी, हम भैया जी का छी, रौदा में मुंह करिया गेल। अब ओकर देखियौ ने दीदी के केना अरे। कारी भऽ गेल। रे आँय? एन्ना जे तू अपने सिक्का पर चढ़ाबै छी आ परिवार के कहै छी झिलाबे के लागी, निमन काम करै छै। हौ तो हम पैसा कमाइ छी, केकरो हम चोरी करे नहीं जाइ छी केकरो घरे में। नहीं, नहीं, हम घूमै छी त एकरा कथी दिक्कत होइ से? सब दिन लेकिन भैया तू ओतबे बात बजै छह, जखन हम दुनू प्राणी घूम के अबै छी त। नहीं नहीं, घूमा जाइ छियै त फ्रीए में घूमा जाइ छियै कि ढौआ खर्च होय है? आ ये दीदी ढौआ खर्च होय हम त अहाँ के कथी जाइया, कला करे जा कटैया। ओहो आ ये लवली। हाँ। देखियौ, हम त एकटा चीज बिसरि गेलियै। कथी है? आ ओ होटल वाला के एगो छड़ा छलै अपना आरके खाना जे बड़ नीक खियलक, ओकरा 1000 टिप्स दिए के बिसरा गेलियै। एह छोड़ू न, ओहि बात के लागी टेंशन ले के काल 2000 दऽ देबै खुशी सँ। हाँ, हाय रे 2-3 हजार, हाय रे, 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 एको रत्ती तोरा अथी न लगै छौ। आँय, ई 2 रुपैया से केना 4 रुपैया करबे, 4 रुपैया से केना 10 रुपैया करबे, से बुद्धि तोरा दुनू प्राणी के ना हो, लेकिन खर्चा पर खर्चा करै छै। आँय रे, तोरा दुनू प्राणी के नौकर छियौ हम। नौकर नहीं छी त सब दिन खाना बना के घर में, घर में, हाँ। आ दुनू प्राणी चल जाए हबे होटल में खाए लगी, अनजियान हो ही से। चलू ये होटल में तनी खाना खा के अइली आ पचवा वाला काम कर, चलो। देखी, देख, देखियौ, देखियौ आब। देखू ना यहाँ बड़ सपोर्ट करत रहै छियै। जे सपोर्ट हम नहीं कर छी, हम कहै छी 2 भाई छी त दुनू भाई मिल बैठ के रहब त 2-2 रुपया जमा करब, 2 रुपया खर्चो बची, 2 रुपया बचत होत। ई दुनू प्राणी त बुझबे न करे। 2 रुपया जमा नहीं होत, एके बजे 10 रुपया जमा करू यहाँ। मैं यो मौगी से है कनी और हम ही तोरा सबके काज छियौ ने तले तू ई सबरा घर में। ये केना होती के परीक्षा फीस केना के दियै ते केओ नहीं 10,000 रुपया कर्जा दी, केना बजैत रहलियै नहीं देखलियै, हमरा तऽ टेंशन से माथा दुखाइया। कैला अहाँ टेंशन लै छी, हम जाइ छी रुपचन लग। रुपचन बहुत लगानी लगबैत रहे, हम एक बारी कभी ना पैसा के हमरा जरूरी है तो नहीं के नामे नहीं लेते। बात तो हम बुझी छी, लेकिन पैसा वाला बात है, लोग 50,000 1 लाख लगबे, अपन 10,000 लगी कोई नहीं दई। देखलिए नी उ फना केना बजलिए से तो चलियो आब देत तब ना। देत तब ना रे, देबे करते है, हमर बात पर रुपचन भाई एक दिन टालते, बुझलिए कि नहीं? हमरा बहन के एडमिशन होबे करते। चलो। उफ, बहु बहु कतऽ गेली कनिया? रुपचन छे भोगाम ना होगा रे या कतऽ छलिया मांग वाला घर में? हाँ कतऽ रहब, नौकर छी तऽ नौकरी वाला काम करबै ना। सब काम पड़ले है तो नौकर के में कौन बात। कनिया अब छोरा रुपचन में कहाँ है? महाराजा आ महारानी है वो बगल में हवा बाड़ी में हवा खाइए, ओकरा गर्मी ही फेंकने, सब काम हम ही करी कहाँ दूर। अरे उ छौड़ा के एको रति न बुझी कि काल्हि भेले जाके कोनो एम्हर उम्हर भेले ऊँच नीच भेली तऽ पैसा दबा के रखब ई पैसा काल्हि भेले काम लागत से तऽ न कनिया के बुद्धि है न ओहि छौड़ा के बुद्धि है कम लागत अखन खाही अखन उड़ल के भऽ गेलै कि ने काल्हि मरत है जरो आ दुनिया केहन से न बुझै छै पैसे है तऽ सब चीज है पैसा जे नहीं रहतै तऽ कोई न पूछतै हमहूँ न पूछबै हमरा हाल पैसे न रहतै न सही सामान न रहतै छोड़ि दियौ ने देखी ने ओकरा हम तऽ समझेबे करै छियै चलू एम्हर आउ एम्हर आउ देखियौ भैया ओ 10,000 वाला काम हमरा से नहीं होत ओ 10,000 तऽ हम दुनू प्राणी एके बैठन में खर्चा कऽ दै छियै लेबऽ के है पैसा तऽ 50,000 से ऊपरी लू 50,000 से शुरू है 50,000 से ऊपरी लेब तऽ हम दिअ ला तैयार छी लेकिन हम 10,000 रुपया केकरो नहीं देब हम पहिले बार देखा कनिया हमरा काम है 10,000 के आ तू जे कहै छ जे 50,000 लू 50,000 के हमरा जरूरी नहीं है हमरा काम है 10,000 के देखो कनिया तू कहै छह 50,000 रुपया लिअ हमरा तऽ काम ही 10,000 के 50,000 लऽ लेबै तऽ फेरो हमरा देबहो पड़तै नहि आ कतऽसँ हम देबै भौजी 10,000 के काम है तो 50,000 रुपया लऽ के कथी करती कहलिए कथी जब अते ककुलता करबे करे हे तऽ दऽ दिने 10,000 रुपया कथी होतै अहाँ गार्जियन छी घर के कि हम आ बेसी बजली ने तऽ अहूँ के एक रुपया फुट्टी कौड़ी नहीं देब नहीं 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 हम अपन जे काम है से काम करू बुझलिए कि नहीं आ, भैया हो 50,000 रुपया से कम नहीं मिलता 50,000 50,000 रुपया टका लेबा लेके तऽ लोन कह नहीं लेके से अपन रास्ता ना जाओ हाँ। हमरा नहीं हम आ देवान जी से कागज बना लिया वो नीचा ऊपर नहीं होता हाँ जा। जाओ ए, भाई 10,000 के तो जरूरी 50,000 रुपया हम लऽ के कथी करबी तब अब बौआ के बुझते छी परीक्षा फीस बुझावे के तब तोहर दुख तो कहलिए लेकिन मौगी हमर दुख बुझतै देखै छ केना डटे है मिला जुला के कही नहीं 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 तोरा चलते हम मार नहीं खेबो भैया हम आ तोरा कुछो नहीं मिलते जुलते हमें के एगो बात कुछो नहीं मिलते जुलते जा। तो भैया केना करबै लेबै 50,000 रुपया हम लऽ के आउ केना लेबै 50,000 50,000 लऽ कऽ कथी करबै चलू। छोड़ि दियौ हमरा पर कोनो गलत नहीं सोचिया भैया हम कर लिएगा किया हा नहीं कोई साहब एकरा लग पैसा है तो गरीब आदमी के मजबूरी बुझबे नहीं करी खैर कोनो बात नहीं दूसरे से उपाय लगाए पड़ते अब चलो चलू बुआ चलू देखियो हमरा कथी कथी करबे के हम कहै छी हमरा ट्रीटमेंट करऽ के है फेशियल करऽ के है ब्लीच करऽ के है आईब्रो बनबे के है हमरा एकदम चिकन बना दू मुंह में दाग साग नहीं रह पड़ली फेरो ते कोई बात नहीं मुझे इतने करब ज्यादा पैसा लगते पैसा कते पैसा लगते कहू ना हमरा लगते 5-6-7 हजार रुपया लगते 7,000 लगते अहाँ टेंशन नहीं करू अहाँके हम 10,000 देब लेकिन हमर बहू पूरा टोला में सबसे बेसी चमक चाही हाँ सबसे अच्छा लगते यहाँ हाँ। लो अहाँ अपन काम शुरू कर पैसा के केना टेंशन कर हम पानी जका उड़बै छी पैसा लो अहाँ जाओ ओतऽ ये आँय? ओतऽ जाओ अहाँ तक हमरा दूर हट के बैठे पड़ता है हाँ देखो जी पार्लर में जेंट्स नहीं अलाउड है नहीं अहाँ के दूर रह पड़त आ कने कने हमर मोच मोच कनी बड़का बड़का तो नहीं जेंट्स ही में अलाउड नहीं सिर्फ लेडीज के मात्र ही अलाउड है रुचन जी लेडीज मात्र हाँ, लेडीज मात्र हेते हेते साइड होबे तब ने हम काम करबे ना लो दोसर करू ना हमर घर हेते हेते हे रुकू ना कहबे हमर घर वाला है हाँ, रुकू ना पहले लुक करो अहाँ पहले आईब्रो करो तब फेशियल सब करो हाँ, लुक करो नीमन से करो बिगाड़ नहीं देब ये पहले बार नहीं बिगाड़ता क्या हाँ तेरे उदा भगवान करा दे नहीं मालूम पर्स केकर पर्स गिर पड़ल है ढौआ है में मान गेली हम भगवान के भगवान जरूर गरीब आदमी के देखिए भगवान तोरा गोर लगे छियो आब हमरा बहन के परीक्षा फीस बुझा जात कोई तो ना ना है भैया रहना पेट में दुखा अरे बुझली स्थिर रहना खाओ ना बाजार पर के चीज सब होटल में जाके खाओ माओ चाउमीन खाओ मोमो खाओ अब जाओ ना खोजू ना ढोआ कतऽ से लबै छी अहाँ सब दीदी आब जे भेलै से भेलै ओहि बात सबके केना करै छी हमर घरवला के ठीक कऽ दू ओकरा पेट में कथी भऽ गेलै ये शांत रहू ने। आब केला दी आदमी लस्सी हटि के बजै छौ आँय इहे बात जे तोरा दुनू प्राणी के कहैत रहियो तऽ होटल में जा घर के खाना छोड़ि के बरू घर के खाना हमरा नहीं बढ़िया लगै छै तो ब्यूटी पार्लर में जा तो कहियो केस रगामा तो भाव छिलाबा आ पैसा बर्बाद करा। आइ जे पैसा जे रहितो त ई छोरा एहने छटपटेते। आप तू ही कहा हम केकरा ल जई कहे, केकरा ल जई कहे कि हमरा ढवा दे, हम अपना भाई के इलाज करबे जाय के है। भैया हो, अब बातचीत छोड़ो भैया, जल्दी से कोनो उपाय लगावा। सही बात कहै छियै भैया, आइ हम ओहि पैसा के नहीं उड़ा के जोगा के रखने रहती, जमा करने रहती तो हमरा आइ के दिन में काम दित, लेकिन हम उड़ेने फिरली होटल में, पार्लर में, स्विमिंग पूल में घूम फिर के जमे पैसा उड़ा ले। आइ हमर घर वाला के इलाजो करवाला ढौआ हमरा ला नहीं। आब अलग ना समझ में इहे दिन रात लागी तोरा दुनू प्राणी के समझबियो कि 2 गो जे रुपया रहतो तो तोरे अगाड़ी काम देतो कि आई आई में वही में परसों आई में वही में। ये अब एहनो समय में एक दोसर के आरोपे लगब नहीं कुछ होत है। हमरा देवर के बियाह वाला तिलहरी है उहे हम बेच देबे, लके चलू हॉस्पिटल। निकाल निकाल उलो उठाओ ओकरा। अस्सी से उठाबा, उठ उठ। आई का पैसा जे रहतै घर में तो ई तिलहरी बेचे पड़तै। कान पकड़ आके बस ले चल ना गाड़ी है।